भिजले कपड़ा छै, एकरा सुखा दैले सबके मोड़ना। इहो भिजले छै। कथी कथी करी? दीदी! हाँ, के भेला? वाह! बाप रे, कितना दिन पर हमर बहिन अलै। की बोला, केना केना अलै? खुशी रह, बैठ ना पहले, बैठ, हम तब बतिया। ले बैठ। की छौ हाल चाल? बहुत बढ़िया है। जीजा गेलो बाजार। कथी लाबे ले? साग सब्जी ला गेलो लाबे लागी, तऽ हम कहलियै जे हमरा ला माछ ले ले आन। तऽ जीजा कहलखुन कि जे कोई बात है। हम कहलियै ना, हमरा खाए के मन करैया। हम ई नहि कहली जे हमर छोटकी बहिन आबैया। चल तब जीजाजी के सरप्राइज दिए पड़तो। हम जाइ छी रूम में। हाँ। तू अयतो, तू हमरा कह दियाही। हाँ। आ तेकर बाद कहब हम। सुन ने, तऽ हम जाइले तले आँच पजारे लागी बनाए ला खाना। बैठ ताले तू। के रह न गे, अभी कनी तुरंते तऽ एबे कर लियो, तहन तुरंते कहै तऽ छी तू कि हम बैठ जाइ ना, गिलास उलास में नहीं पानी मिला ले ले ना। आबै छियो। बहिन खाना जे खैतै नहीं तऽ मिला। नहीं आबै दही जीजाजी भूख के। एत्ता दूर से आयल हुए, भूख लगल होतौ ना तोरा। खाली नहीं चाय लागल बना छै। दै छियौ तोरा। जीजाजी के आबै दही तऽ सब कुछ करियही। अभी हमरा से तू मन भर के बात कर। बाप रे, तो बात तऽ फेर करबे करम। दुनू बहिन खाना बना ले, हम खा ले हम, ओकरा बाद बात करब। हमरा तऽ एते जाय लेट भऽ गेलै बाजार जाइत? ए, ए, देखी लिया। अरे तोरी के मेहमान एलै। हाँ। की समाचार छै साली जी? हाँ, गोर लगे छी। खूब नीके रहू, खूब नीके रहू। आयो, सब्जी ले लियै। सब्जी जादे गेलियै तादे सब्जी पी गेलै, तऽ कथी लैतियै? देख ले रे, बकले नहा के। मछलियो नहि छलै, आब की लैतियै? की बनेबै तऽ हम? कथी बनेबै? बड़ी दिन पर हमर बहिन अयलक, अहाँ सब्जी लए गेलियै, ओहो लेके न अयलियै। की कहू ने जे कहीं कुछ करे लगलियै। हाँ। दालि ले बना दियौ ने, काल्हि मछली आबि जेतै ने। अच्छा ठीक है, दाले बना दैले अहाँके। सब दिन आओर ओहे बैठू। रहैया। बैठू ने, बहुत दिन पर एलहुँ हेँ। आओर समाचार? हाँ, सब ठीक छै। ठीक छै ने? कोनो दिक्कत नहि ने? नहि नहि, कोनो दिक्कत नहि। अहाँ आ ठीक छी मन ने? केना पड़ि गेल जे एतऽ चलि एलियै? की कहू, मन कते दिन नहि नहि मन पड़ै? लागैत रहए। कते दिन नहि मन पड़ै छलहुँ हम? एते दिन के बात नहि ने छै। अपनो घर दुआर, घर वाला घर, सब चीज देखऽ मे पड़तै। तऽ सब चीज देखैत हमरो देखबै ने? हमरा के देखतै? हमरो तऽ अहीं देखबै। हम केहा देखब? अहाँके देखे ले हमर दीदी तऽ अरे यऽ ने। दीदी छै, दीदी छै अपना जगह पर, आ साली साली होइ छै ने। साली साली होइ छै। साली के मतलब जाउ तऽ मछली लेके आबू। अरे तऽ मछली कहलहुँ नहि मिललै, काल्हि खिया देब ने। मछलिए खेबै ने, आओर कथी खेबै? मछलीके, मछलिए खायब ने। बड़का बड़का मछली आनि देब काल्हि, ठीक छै? बड़का मछली हम नहि खाइ छी, छोटका मछली खाइ छी। मारा खाइ छियै ने, मारा? झिंगा मछली खाइ छी हम। अच्छा, झिंगा पर बेसी जोर दै छियै किया? टेढ़ रहै छै ताहि दुआरे? हँ, झिंगा मछली बड़ पसन्द अछि हमरा। ठीक छै, तऽ झिंगे मछली अहाँके खियाब। सुनू, आबै छी हम, बुझलियै? दीदी आ संगे कनि हाथ बटा दियौ, हम खाना ताना आइयो। आँय? हमरा भेटली खाना बनावे लगी, अहाँ ई की कर रहल? अरे तऽ बहुत दिन पर एलै एलै साइर जे आ तऽ 2 मिनट तऽ बैस एना बैठबै अहाँ चिपक के? तऽ की भऽ गेलै? साइर छी हमर, आ चिपकतै के दोसर? एते दिन से हमर बहिन भेंट करे लगी नहीं लगता तऽ ना बोला ले सेहे ना। सेहे तऽ पूछै छली जे एते दिन मन नहि पड़लू हम। आगे तोरो ओहे मन लागै छौ। देखी, तू गुस्सा कर गेली ना। बैठ ना, तू ही बैठ। तू है बैठ। हे हम बैठू किछु ना अहाँ बैठ बीच जाऊ। हे, एतऽ बैठू, हमर यहाँ मुँह बैठू ना अहाँ, बैठू ना। अहाँ बहुत दिन पर एलियै। ना गुस्सा कर ना, तोहर घर वाला छे ना, हमर तऽ जीजाजी छी। हम तऽ 2 दिन के लिए एलियै। खुदरा तऽ हेबे करे टटीबा। हे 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 हे, कतऽ की बजतै, बजै के ठेकान नहि। कथी बजै छी? मनुख नहि हेबऽ तू बहिन। अहाँ मनुख छियै ने? हैं? चारि नजर एन्ने ओन्ने एन्ने ओन्ने खिलैत रहै। अरे तऽ मरद के नजर एना तोरा मन लगै छौ। मरद के नजर एना 10 तरफ बौआइत हम रहै छै। जाइ मरद होइ छै छियौ। कथी जाबे लए? की रह न नहीं ना, तोरा मन में दुख भए गेलो, सुन हम ना। नहीं रहबो। हे रुकू रुकू, हे। सुन ना, हम मजाक केलियौ हँ, सुन ले। हे हौ, खाना पीना बनाउ, बुझलियै? जाउ ने अहाँ, माछ लए के आइयौ ने। हे भाई, माछ नहि छै बाजार मे। नहीं, पूरा हम जाइ छी, हमर बस सुन ना। छूट जायत। पूरा मधुबनी खोज खोज एलियै हम। कोई अइतौ ओकरा बाद ना। अब अइले नहीं ते तब कपड़ा लत्ता खरीद देबौ। हाँ, तब ना। आइ ले ऊपर से जाओ, कोई काल्हि। अइतौ बोलावे लागी काल्हि तब ना जायब, जाबे, काल्हि जायब। कि अपने आइले अपने चल जाबे? हाँ, अभी नहि जाओ। तो तोही गुस्सा करे छै? गुस्सा हे भाई, जो ई मौगी नहि पूछै छी केहन छै से नहि अहीं के तोरा बहिन तऽ बड़ा नीक लगै छौ, तऽ हमरा से तऽ एनी अपनो टाइम तोरा बहिन गलत होइत रहै। अपनो बहिन पर कम से कम बहिन नजर बचा के राख ने। हे, जेने जइतो तेने हे मतलब। भगवान, जाइ दुनिया में छियै। एहन मौगी नहि दिहे ककरो। तू कथी ला खिसिया? हमरा ओकरा से ना झगड़ा होइ छै। टटीबा ओनाहिते करबे करै छै। कोई आयत तऽ एना किच किच करऽ लागत, कोई आयत। हम तऽ कहियो नीक लगबे ने करियै अहाँके। जा ले, बड़ा बड़ा खाना बनाओ, आबै छियौ। खाना बनो, आबै छियौ। हम जाइ छियौ, ताले बैठ बौआ। गैस करे।